राधे राधे सब गोटेके। तऽ सावन आबि गेल हँ, तऽ सावन आबि गेलै तऽ किया नहि अपना सब हरी हरी चूड़ी आओर साड़ी पहिरी। तऽ हमहूँ सोचलहुँ, चलू आइ आइ सोमवारी छियै तऽ आइ साड़ी पहिर लै छी आओर हरा कलरके चूड़ी सेहो पहिर लै छी। तऽ हम दरभंगा गेल छलहुँ, ओतहिएसँ हम हरियर लहठी लऽ कऽ एलहुँ हँ। माँ खरीद कऽ देने छलथि लहठी, तऽ उएह सोचलहुँ आइ पहिर लै छी आओर हल्का सिन्दूर विन्दूर लगाके कनि लाइटे मेकअप कऽ कऽ तैयार भऽ गेलहुँ। आइ मन्दिर जाइके लेल तैयार भऽ रहल छी। तैयार भऽ गेलहुँ हँ, आब ई हमर फाइनल लुक अइ। आओर आब हम कनि सोचलहुँ घरमे पहिले पूजा कऽ ली, तहन मन्दिर जाइ। जब तक घरके पूजा नहि होइ छै, मन्दिर नहि जाइके चाही। तऽ शिवजीके सेहो पूजा भऽ गेल घरमे माला वाला पहिनाके। आब हम बौआके लऽ कऽ मन्दिर जाइके लेल आब विदा भऽ गेलहुँ हँ। हम छी आओर हमर एकटा पड़ोसेमे छथिन, हुनके साथ हम जा रहल छी। हमर बहिने जकाँ छथि। हम दुनू आदमी अपन मन्दिरके लेल निकलि गेलहुँ। बगलेमे मन्दिर छै, पड़ोसेमे। आओर देखियौ, मन्दिर पहुँच गेलहुँ हँ। बौआ हमर गाड़ीसँ उतरैके लेल तैयारे नहि, ओ कहै छै हम गाड़िएमे रहब। ओकरा गाड़िएमे छोड़िकऽ आओर ई हम देखियौ पूजाके लेल निकलि गेलहुँ। मन्दिर जाकऽ एतेक नीक लागल, शिवजीके बहुत नीकसँ दर्शन भेल। कनि भीड़ छलै, लेकिन बढ़िआँसँ भऽ गेल। ई नन्दी महाराजके सेहो पूजा कऽ रहल छी। बहुत नीक लागल पूजा कऽ कऽ। आओर बाहरमे एतेक सुन्दर सुन्दर रङ्ग बिरङ्गके फूल, पत्ती, आक, धतूर सभ मिलै छलै, भाङ्गके पत्ती सभ खरीदके पूजा कऽ लेलहुँ। बहुत नीकसँ पूजा भेल आओर शिवजीके देखि कऽ तऽ मोन प्रसन्न भऽ गेल। एतेक सुन्दर लागै छलथि आजुका दिन। आओर हमर सभके पूजा भऽ गेल, आब हमसभ घर जा रहल छी।